Hello welcome to my lovely blog. Good morning साथी सब, केना छी अहाँ सब? आशा करै छी अच्छे आयब और हमहूँ अच्छे छी। और देखू हमर बाबू कते निमन हँसै है, रौदामे खेलै छलै और कते निमन स्माइल करै। तकर बाद हम और हमर मम्मी बहिन सब मिलके मकइ खाइ छली, उसनल मकइ, और बहुत टेस्टी छलै। अहूँ सब खायब, जाड़ामे बहुत अच्छा लगै छै। तकर बादमे हम अपना सबके चिन्हबै छी, हमर मम्मी, हमर बहिन और हम। और फेर हमर गोलूके देखलू कते खेलै है, मस्ती करै एकदम मजासँ। और ओहिके बाद हम अपन बौआके देखाके अहाँ सबके अपन अरनेमाके गाछी देखाबै छी। देखियौ कते नीमन है, हमर मम्मी रोपने, फड़तै तऽ अहाँ सबके जरूर तऽ हम देखायब। और हमर बौआके देखियौ कते नीमन मस्तीसँ ही ही करै है। वाह, हमर बच्चा कते नीमन लगे है। और ताहिके बाद हम बौआ जरे कनी देर खेललियै, बहुते इन्जॉय करलियै, बौआ जरे एकदम मस्तीसँ खेललियै। और ओहिके बाद हमसब तकर बाद हम बौआ जरे कनी किसी उसी केलियै, प्यार स्यार केलियै बौआके। आओर तब हमसब हमरा सबके कनी जाइके छलै आइ बाहर मड़बामे। सो हमसब पुगली, हम आओर हमर मम्मी पुगली मड़बामे। ई मड़बाके सीन भेल, जनकपुर धामके मड़बाके। आओर ओहिके बाद हम सबके बात करै छलै। तकर बादमे हम अपन थोपड़ा कनी मनी देखा देली अहाँ सबके। आओर ओहिके बाद देखियौ हमर मम्मी आओर हमर बौआ कते नीमन है, खेले कूदे है। तकर बादमे जानकी मण्डलके सीन छै, ई जानकी मण्डल गेल छली हमसब आइ। सो कहली अहूँ सबके दर्शन करा दी। तकर बादमे हमर बौआके हम देखै छली सुतल है कि नहि, ओकरा जरे बजै छली, बट ओ हमरा जरे नहि बजै छलै। ताहिके बाद हमरा सबके भूख लागि गेल, हमसब गेली होटल, सब कोइ खाना खेलकै, बहुत आदमी छलियै हमसब कोइ। आओर बहुते खास मोमेंट छलै, बहुते अच्छा मोमेंट छलै। हमहूँ वेटिंग करै छी अपन लाइफके एहन मोमेंटके जे जल्दी आबऽवला छै हमरो। आओर ताहिके बाद हम फुच्चेके किछु किछु पूछै छलियै तऽ ओ कहै छलै नहि नहि नहि। बहुते क्यूट बाबू छलै। तब हमसब कनि हँसी मजाक केलियै। ओहिके बादमे देखू हम अहाँ सबके कथी देखबै छी, हमर फुच्चेके केना छलै आंटी नीचाँमे धऽ देने, खेलै छलै, सुति रहल छलै माथापर हाथ धऽ के। आओर मम्मी हाथ धोइ छलै खाना खाके, नहि खाना नहि छी खेने अभी। आओर तकर बादमे हमरा सबके खाना आयल मासु दालि भात, आओर फुच्चू खाइ लागी केना करी देखू। ताहिके बाद हमसब खैली आओर हमर प्लेट पूरा साफ, सब कोइ खाइते छै, कैलाकि हम कमे भात लेने छलियै। सो ताहि दुआरे हम जल्दी खा लेने छली। ताहिके बाद बौआ कनै छलै तऽ ओकरा चुप करबै छलै हम ठाढ़ भऽ के। आओर तब हमसब गेली बड़ा बीघामे, ओतऽ सामान लियऽके छलै, बौआके टोपी यानि मोजा सब लियऽके छलै, उएह सब लेलकै सबके आंटी सब। आओर हमरा बौआके नयका कपड़ा लाल लाल देखियौ मौसी देलकै गिफ्ट, मतलब दोसर मौसी देलकै गिफ्ट। आओर की करने शादी होइ छलै, हम ओहोके क्लिप लऽ लेलियै। आओर देखियौ बारात सब जाइ छलै, कते अच्छा छलै। ताहिके बाद हमसब अयली अपन घर। आओर बौआके देखियौ मम्मी देवालपर धऽ कऽ कते निमनसँ खेलबै छलै, आओर ओहो बहुत इन्जॉय करै छलै, बहुते खेलै छलै। आओर ताहिके बाद हम बौआके कनि देर खेलैली। आओर bye bye, thank you so much watch कऽ देली हमर ब्लॉग ओहिके लागि। Bye guys, love you all. And जे आदमी सब्सक्राइब नहि कयने छी ओ सब्सक्राइब कऽ लेब। Thank you.